नमस्कार सबगोटाके, हम रीता झा आइ मधुश्रावणी पाबनिके अरिपन दऽ रहल छी। आओर मधुश्रावणी आओर पंचमी दुनू दिनके अरिपन एके रंग होइत अछि, तैँ आइ दऽ रहल छी तऽ ई दुनू दिनके काज भऽ जायत। आओर ई अरिपन दुनू दिन जे होइ छै से एक दिन पहिलैए अरिपन देल जाइ छै। अरिपन एक दिन पहिले आओर जाही जूही आओर गौरी बनै छथिन, जतेक ओरियान होइ छै सभटा एक दिन पहिले भऽ जाइ छै। तऽ आइ हम अरिपन दऽ रहल छी। आब तऽ सभक घरमे जेनाकि बुझले सब अपने सबके कि टाइल्स रहै छै आ नहि तऽ प्लास्टरवला घर भेटै छै। माटिके तऽ आब बहुत कम, कतहु कतहु माटिओके रहै छै, लेकिन आब अपना सब तऽ शहरमे छी तब टाइल्सेपर हम से दऽ रहल छी अरिपन। आओर एहिमे हम बादमे सब चीज बतायब जे कोन देवी देवताके कतऽ अरिपन छनि स्थान हम बतायब, लेकिन हम मोटा मोटी बता दै छी जे अरिपनमे से जाहि घरमे सुनिश्चित कयल जाइ छै पाबनि हैत ओहिमे उत्तर आ पूबके कोन लऽ लिअ आओर ओ कोनमे लगभग जेना 5 बाइ 6 के एकटा पलङ्ग होइए, एहिके एतबा मतलब जरूरी नहि छै कि ओते लिअ, लेकिन या ओहिसँ कनि बेसियो लऽ सकै छी, जतेक जगहके हिसाबसँ एक मोटा मोटी जे छै से लोक एना लै छै, किएकि बहुत ओहिमे देवी देवता सबके पूजा होइ छनि आ सामानो सब बहुत रहै छै आ 15 दिनके पूजा होइ छै तऽ काफी ओहिमे जाहि जूही सब पूरा भरि जाइ छै, तऽ जगह काफी चाही ओहिमे, लेकिन ओतबा तऽ होइके चाही ओतबा। तऽ ओ कोन अहाँ मने ओहि कोनके लऽ लिअ आओर ओहि कोनमे चारू दिससँ पहिले बाउंड्री बॉर्डर जे होइ छै से बॉर्डर जाहि तरीकासँ दैके हुए अपना हिसाबसँ, बहुत तरहके बॉर्डर सब छै, ताहि तरहसँ बॉर्डर दऽ कऽ चारू तरफसँ नहि घेरऽके छै, पूरब दिस पूरब उत्तर दक्षिण दैत, आओर जब पश्चिमके एलै जतऽसँ बर कनिया पबनौतिन जेना प्रवेश करथिन पूजाके लेल तऽ ओ द्वार छोड़ल जाइ छै कनिक दूर, आओर फेर ई घेरा गेल। ओकर बाद जे छै से अहाँ सबके मतलब जे जे देवी देवता सबके पूजा हेतै हुनकर चित्र अंकित कयल जाइ छै, आओर प्लस जे जे देवी देवताके पूजा हेतै ओ कमलके फूल जे जाहि पर हेतै से ओ अरिपन दियाइ छै। तऽ ओ हम मोटा मोटी कनि बतबै छी, फेर हम बादमे बतायब। एखन पहिले बता दै छी जे की की हम अरिपन एखन देबै। तऽ ओ चारू दिससँ पहिले अपना सब से बॉर्डर बना लेबै, पश्चिम दिससँ छोड़ि देबै प्रवेशके लेल। आ तऽ शुरूमे जेना उत्तर आ पूरबके जे कोण भेल ओहि कोणपर सबसँ पहिले सूरज आ चन्द्रमाके अरिपन हेतै, ओकर बाद हम अहिबात पुरहर देब, आओर ओकर बाद कोना पड़ि गेल दक्षिण आ पूरबके तऽ ओहिमे हम कलश राखब, कलशके मतलब अरिपन देब। फेर नीचाँ आबि जाउ, जेना सूरज चन्द्रमाके नीचाँमे नवग्रहके हैत अरिपन, आ ओकरे बगलमे दहिना तरफसँ पंचदेवताके सेहो एकटा अरिपन होइ छै, ओ भऽ गेल। ओकर बाद बीचमे 5टा नाग देवताके विषहाराके मतलब फोटो चित्र अरिपन द्वारा अंकित कयल जाइ छै, तऽ से कऽ लिअ। जे माटिवला विषहारा रहै छथिन हुनका जे राखल जाइ छै, पिठारवला माटिवला जे जिनका पूजा अपना सब करै छियनि हुनकर ओहिपर अंकित कयल रहै छै, ओहिपर राखल जाइ छै। ओकर बाद ओकरे मने दाहिना तरफ, ई तऽ बायाँ तरफ भऽ गेल, दाहिना तरफ जे छै से लिली आ चनाइके से हेतनि पूजा, मने पूजा हेतनि तऽ ओहिके लेल अरिपन बनेबै। आब नवग्रहके जस्ट नीचाँमे पिंगला आ कुसुमावती हिनकर पूजा हेतनि तऽ हुनकर अरिपन देबै। आओर बीचमे जे छै दहिना तरफ मने बीचमे दायाँ बायाँके बीचमे जस्ट जे अपना सब विषहाराके फोटो अंकित केने छी चित्र, ओकरे नीचाँमे हुनके नीचाँमे से तीनू गौरी, एकटा बियाहवला गौरी जे हाथी पर रहै छथिन तऽ हुनकर पूजा हेतनि, आ एकटा नैहरमे नैहरके गौरी होइए आओर एकटा सासुरके गौरी होइ छै, तीनू गौरीके पूजा एक लाइनसँ हेतै। आ ओहीके बगलमे एक जोड़ा नाग नागिनके फोटो अरिपन सेहो हम अंकित करब। आओर एहिके पिंगला कुसुमावतीके नीचाँमे 60के पूजा सेहो होइ छै, तऽ 60के अरिपन देब हम। आओर जे गौरी जे पूजा करब ओकरे एकदम नीचाँमे, तुरत नीचाँमे नैवेद्यके लेल अरिपन देब। आओर ओहिठाम बगलेमे हाथ मने दहिना तरफ फूलके डलिया रहै छै। फूलके डलिया नैहरोसँ अबै छै आओर सासुरोसँ, दुनू ठामके जे रहै छै से दुनू अरिपन दियौ, दुनू दियौ, एकोटा दियौ, लेकिन फूलके अरिपन डलियाके अरिपन हैत। आ ई सब देलाके बाद से मैना पातके जे छै से फोटो मतलब अरिपन दियाइ छै। आ मैना पातके अरिपन जेना दियै, एकोटा दऽ सकै छी, 5टा दऽ सकै छी, 2टा दऽ सकै छी, 7टा दऽ सकै छी, जेहन साइज माने जगहके हिसाबसँ। छोट छोट देबै तऽ 5टा दऽ दियौ, पैघ देबै तऽ एकोटा दऽ दियौ, एहिमे कोनो ई नहि छै, लेकिन मैना पातके अरिपन होइके चाही, होइ छै। तऽ ओहिपर मैना पात जे रहै छै, मैना पात पर से सिन्दूरके, पिठारके, काजरसँ आओर अहाँके चाननसँ, मेहदीसँ से विषहराके चित्र अंकित रहै छै। तऽ तहिना एहि जे अरिपन जे देबै मैना पातके, ओहूमे से विषहराके चित्र अंकित करबै। आ ओकरे एकदम नीचाँमे जतऽ पबनौतिन बैसथिन आ बर कनिया, ओहिमे आसनके से अरिपन देबै। बस एहिना देबै। तऽ आब जाइ छी हम अरिपन दिस। देखियौ अहाँ सब केना हम अरिपन दै छियै। ई पिठार छै। अपने सब बुझिते छियै कि अपना सबके एहिठाम तऽ मिथिलाञ्चलमे अरिपनके तऽ बहुत महत्व छै। सब चीज छोट छोट पैघ, छोट पैघ सब काजमे, सब प्रयोजनमे अरिपन पड़िते अछि। आ अरिपनके लेल पिठार जे छै ने, एहि तरहके लैके छै, एहन कंसिस्टेंसी होइके चाही, नहि बेसी गाढ़ आ नहि बेसी पातर। ई अरबा चाउरके 6-7 घंटा फुला लै छै लोक, मतलब नीकसँ फुलि जेबाक चाही। आओर एहि तरहक जे छै से घोल राखब। बेसी पातर हैत तऽ पसरि जायत आ बेसी गाढ़ हैत तऽ हाथो नहि चलत आ ओ सुन्दरो नहि लगै छै देखऽमे। एहि तरहक से राखब। आ सिन्दूर, सिन्दूर तऽ अरिपन जहाँ पड़ल कि सिन्दूर, सिन्दूरके डिब्बा अछि। जा रहल छी अरिपन। अभी पूरा मधुश्रावणीके अरिपन बनि गेला और एकरा हम आब फेरसँ वीडियो कऽ कऽ अपने सबके सबटा देखाब। बस हैया देखू, ई मधुश्रावणीके अरिपन बनि गेल। ई जे ऊपरके जे बॉर्डर अछि से पूरब दिसके अछि और एहि दिसके जे छै ई बॉर्डर, ई उत्तर भेल। तऽ ई उत्तर और पूरबके कोना लैत एना कऽ हम कनिक पैघ लेने छी, एहि दुआरे कि हम ठीकसँ बता पायब। ई हम 6 फीट लम्बाइ लऽ लेने छियै और चौड़ाइ, और ई लम्बाइ जे हेतै से हम 7 लेने छी। एहि तरहसँ ई बॉर्डर एना कऽ बना कऽ पहिले चारू तरफसँ एना कऽ घेर लेलियै। आओर पश्चिम दिसके जे बॉर्डर छै ओ पूरा बन्द नहि हेतै, कनिक प्रवेश द्वारके खुलल रहै छै, तऽ ओ कनि खोलने छी, ओ हम बादमे देखबै छी। ई एना कऽ बॉर्डर एहि तरहसँ जे पूजाके सुनिश्चित जगह अछि ओहिमे एकटा बॉर्डर, जाहि तरहके बॉर्डर बनाबी, बॉर्डर बहुत तरहसँ बनै छै, जेना अहाँके सुविधा हुए ओहि हिसाबसँ बॉर्डर बना लेब आओर एकरा पूरा एना कऽ घेरल जायत एहि तरहसँ। आब ई घेर कऽ ई जे कोना अछि एतऽसँ हम अरिपन शुरू करै छी। तऽ सबसँ पहिले हम सूर्य बनेलहुँ हेँ। सूर्यके हम नीचाँमे लिखियो देने छी एहि दुआरे कि अहाँ सबके नीकसँ समझमे आबि जाय जे सूर्य भेला, ई चन्द्रमा, ई चन्द्रमा ओहूमे लिखल अछि। और सूर्य चन्द्रमाके बगलमे अहिबात पुरहरके, अहिबात पातिल, अहिबात पुरहर जे कहियौ, ई अहिबात पुरहरके अरिपन अछि, ओहूठाम लिखल अछि जे अहाँ सबके दिक्कत नहि हुए। ई अहिबात पुरहरके अरिपन भऽ गेल। आ एहिके बगलमे दक्षिण आओर पूरबके कोना जे अछि ओहिठाम हम कलश दऽ देलियै। ई जरूरी नहि छै कि ओहिठाम कलश रहतै, अहाँ बीचोमे कलश दऽ सकै छियै, जेना अटाबेस होइ जगहके ओना अहाँ दऽ सकै छी। एतऽ हम कलश दऽ देबै। आ फेर आबि जाइ छी सूर्यके नीचाँमे एहि कोनामे, तऽ एतऽ हम नवग्रह देने छी। नवग्रह इहो लिखल छै, तऽ नवग्रहके अरिपन हम देलहुँ हेँ। एतऽ पूजा हेतै नवग्रहके। सब अरिपन पर जतऽ जतऽ पूजा हेतै ओ केराके पात दऽ कऽ ओहिपर पूजा होइ छै देवी देवताके। ई पंचदेवताके, पंचदेवताके इहो लिखल अछि, एतऽ हिनकर पूजा हेतनि। तऽ नवग्रह आ पंचदेवता एकर बीचमे। एकर बाद अहाँके विषहरा, जे विषहरा माटिके बनल रहै छथिन, कते जगह 5टा रहै छथिन, कते जगह जोड़ावला होइ छै, जेना जे रहै छथिन, मतलब माटिके पिठारके हुनकर जे पूजा होइ छनि। मुख्यतः एहिमे सब देवी देवताके होइ छनि पूजा, मुख्यतः विषहराके पूजाके बेसी महत्व विशेषता छै, तऽ हुनकर पूजा एहिठाम हेतनि। ओहो केराके पात दऽ कऽ एहिठाम सब विषहराके जे जोड़ा रहथिन या 5टा रहथिन, हुनका सबके बैसा कऽ एहिठाम बैसायल जेतनि केराके पात पर, आ एहिठाम हुनकर पूजा हेतनि। और एहिके बगलमे लिली आ चनाइके सेहो पूजा हेतनि। लिलीके गौरीके बेटी कहल जाइ छनि, तऽ लिलीके आ चनाइके सेहो पूजा एहिठाम हेतनि। यानी दक्षिण और पूरबके जे साइड अछि ओहिठाम सबमे हम लिख देने छी जाहिसँ कनियो दिक्कत नहि हुए। अब यह नवग्रह के नीचा में पिंगला और कुसुमावती हिनकर अरिपन देल अछि। ओहूठाम ओहिना पूजा हेतनि। इहो गौरिएके रूप छथि, हिनकर पूजा हेतनि। केराके पात पर पूजा होइ छनि। और इहो ठाम हम लिख देने छियै। और एहिके बगलमे से एक जोड़ा विषहराके, विषहराके जतऽ जगह भेट जायत तऽ ओहिठाम अहाँ अंकित कऽ सकै छियै। एहिमे ई नहि छै कि एतऽ दियौ एतऽ नहि दियौ, से नहि, कएओटा दऽ सकै छियै। मेन एहिमे विषहरेके रहै छनि, तऽ विषहरा सौँसेहो कए जगह हम देखै छियै जे कए ठाम विषहरा एनाहिए मैना पातके अलावा देल रहै छै। जतऽ जतऽ जगह भेटल तऽ लोक विषहराके अरिपन दऽ देलक, ओहिमे कोनो नहि छै। ई साठिके पूजा सेहो अपना सबके एहिठाम होइए। गौरीके पूजा होइ छनि, ओहि सङ्गे साठिके पूजा सेहो होइ छनि। इहो लिख देने छी। आब एहिठाम कुसुमावतीके बगलमे, यानी बीचो बीचमे अरिपनके जे एकदम बीचो बीच है, एहिठाम 3टा कमलके फूल हम देलियै हँ, 5 दलवला। ई तीनू कमलके फूल पर एकटा पर बियाहवला जे गौरी रहै छथिन पबनौतिनके, जे हाथीपर रहथिन, हुनकर पूजा हेतनि एकटा पर, आओर एकटा पर नैहरके आओर एकटा पर सासुरके। तीनू गौरीके एक लाइनसँ देले अरिपन, एहिठाम गौरीके पूजा हेतनि। आ अहूठाम हम एक जोड़ा विषहराके अरिपन अंकित कऽ देलहुँ। आ ओहीके नीचाँमे नैवेद्यके जे सराइ होइ छै, ओ नैवेद्यके सराइ रहत। ओहिमे काटल फल सब रहै छै, सब तरहके फल रहल, मिठाइ रहल। आओर ई कएटा देवी देवताके पूजा होइ छनि तऽ सबके अलग अलग ओरियाएल जेतनि, अलग अलग हुनका सामनेमे से नैवेद्य देल जाइ छनि। तब वएह काटल रहै छै, लोक रखने रहै छै, आ ओहिमे सबके से देल जाइ छै। आ ओहीके नीचाँमे फूलके डाली, चंगेरा डाली तऽ बहुत छोट रहै छै, चंगेरा रहै छै जाही जूही नैहरके सासुरके दुनू, तऽ ओहिके लेल एकटा अरिपन रहै छै। एहिपर अहाँ जाही जूहीवला चंगेरा फुलडाली जे रहत से अपन राखि लिअ। आब एहि बीचमे एतबा जगह अछि जाहिमे हम मैना पातके अरिपन देलहुँ हँ। मैना पातके अरिपन ई जरूरी नहि छै जे अहाँ एकटा दियौ, दूटा दियौ, 5टा दियौ, 7टा दियौ, मतलब जते जगह अइ ओहि हिसाबसँ, छोट पैघके हिसाबसँ। एहिमे हम 5टा कऽ सकै छलियै, छोट छोट दितियै तऽ 5टा भऽ जैतै, लेकिन हमरा 2टा ठीक लागल, हम कहलियै 2टा दऽ दै छियै, तऽ 2टा हम देलहुँ हँ। 1टा दऽ सकै छी। आओर एहिमे मैनाके पातमे जे जेना पातमे से मेहदीके, चाननके, पिठारसँ आओर अहाँके सिन्दूरसँ, काजरसँ, एहि सब चीजसँ जे विषहराके चित्र अंकित कयल जाइ छै, ओहि तरहसँ अरिपनोमे से मैनाके पातके अरिपन दऽ कऽ ओहिमे विषहराके फोटो अंकित कयल जायत। एहिठाम पूरा पसरल रहै छै मैनाके पात। ई भऽ गेल। आब बस लास्ट ई आबि गेल बैसैके आसन। पबनौतिन जे बैसथिन हुनकर ई आसन छनि। बर कन्या दुनू एहि तरहसँ एकदम बीचो बीच हम आसन दऽ देलहुँ हेँ। हैया जेना कहने रही जे ई पाछूके जे छै प्रवेश द्वार छोड़ल जेतै, ई जे पश्चिमवला जे लाइन भेलै ओहिमे हम एतबा एतबा छोड़ि देने छियै, जे दऽ कऽ तरहसँ पबनौतिन एहि दऽ कऽ प्रवेश करथिन पूजाके लेल। तऽ बस एहि सब मने हम बनेलहुँ हेँ मधुश्रावणीके अरिपन। किछु गोटा लिखनहो छलखिन हेँ कमेन्टमे जे मधुश्रावणीके अरिपन दियौ, तऽ वएह हम बनेलहुँ हेँ। हमरासँ भऽ सकैए कि किछु त्रुटि भऽ गेल होइ, गलती भऽ गेल होइ, या बाजैमे या फेर अरिपने दै काल कोनो गलती छूटि गेल होइ, तऽ ओहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। आ हम साउसके अहिना देखै छलहुँ हेँ बनबैत, तऽ हुनके देखला हम अहूँ सबके बता रहल छी। बस सब पबनौतिनके बहुत